बाप रे, जहिया से एलियै एतऽ बियाह कऽ के तहिया से सोचै छियै कि जे बाथरूम एकटा जेना हमरा नैहरामे रहै, जे ओहिमे सब कपड़ा टांग दियै आ तकरा बाद खूब नीक जकाँ ओ कथी दुन ओहिमे से झरै झरना से खोल के नहैयै, तते माथा पर ठंडा लगै बुझाइए जेना नैहरेके नहेने छी तेना मन होइत रहै। ई उदाममे नहाइ छी हमरा कहिनो नीक नहि लगैत रहै। की करियै, मनसाके कहै छी एक कानसँ सुनै छै आ दोसर कानसँ निकालि दै छै। हँ, एहि कलके नीक जकाँ 5 इंचीके घेर दैतियै आ घेरल बेरल लैती, जकरा जतबा रहै छी ओतनेमे ने गुजर करै छै आ ओहिमे खूब जक शौक पूरा करिती, हम खूब साबुन मलमलके नहैती। आ ई खुलामे नहाइ छी, कोनो उम्हरसँ तकैत रहै छी कोनो उम्हरसँ तकैत रहै छी, की करू समझमे नहि अबै छै। आ ई अबै छै तऽ कहै छी सब काज छोड़ि दियौ आ ई काज पहिने कर, किया कि हमरा नहायमे दिक्कत। कते बेर भऽ गेल अखन तक नहाइते है, बाप रे बाप। हमरा 9 महीना के मैल एकदम जावा से रगड़ रगड़ के छोड़ा रहल ना। तऽ की करू, की करू, हाँ की करू से ने पहिने कहू। माँ जाल के खाना पीना देलियै, कुटी सानी देलक लगलियै? कहै छै 2 घंटा से तऽ एतै बैसल छी। 2 घंटा से कथी ला बैसे, एक बाल्टी पानी भरे देह पर उझलियै बस भऽ गेलै। एक बाल्टी पानी रहलियै भरले आ पैरे हाथ धोय में चलि गेलै, पूछू किया? ओमा से एकटा छड़ जे हुलकी पारे छलियै। तऽ हुलकी पारे तऽ कथी भऽ गेलै तोरा? जल्दी जल्दी महिला सबके कथी होइ, एक बेर पानी ढार लग दिया तऽ मजले के बस चलि गेल। नहि कहै छै एकटा कहावते छै कि मर्दाबा के खानाइ आ मौगी के नहनाइ दूटा चीज में बहुते टाइम लगै छै, बुझली? हमरा हमरा पर जेना तमसाइ छी अहाँ। एगो बात बताउ, अहाँके कहिया से कहै छी हम जे कल के घेर दियौ, कल गरैनही से भऽ जायत, कल घेर देने रहितियै तऽ हम नहैती ने निश्चिंत भऽ के। एना खुला में नहैयै हम मनसा चाह। तोरा तऽ पर्दा लगा दियौ ने, आँय ईंटा से छरदेवाली घिचा दियौ, तोरा इहो कल गरा देलियौ, इहे बड़का बात है। हमर my बाबू सब जाइ छलै पोखरी में नहाय लए, पोखरी में बर्तन मजै छलै, दिन कटै छलै, तू एते जिद केला तऽ कल मेहरबानी खेलियै हमरा पर कल गरा के, तब की मेहरबानी? आँय मेहरबानी। जे फटलका साड़ी छै से तऽ 4 दिन से मनसा कहै छियौ टांगि देबै ला, दूटा खुट्टा उम्हर से गाड़ दैती तऽ कोनो मनसा छोरा हुलकी नहि। हमरा पास ओते समय नहीं है कि हम तोरा खुट्टा गाड़ के पर्दा लगा। हमरो पास समय नहीं छौ जे तोरा पेट में रोक कऽ देबौ। हां तऽ उघार के न हो, उघार के न हो, लोक सब देखतौ मर्दबा सब। हम केना नहीं नहबै या नहीं नहबै से हमर मैटर छै, जब तू तोरिक से नहीं लगा छै तऽ बीच में नहीं बात से कहि दै छियौ, लेकिन भर दिन खाय के उम्मीद में नहीं रही। जे बैगन के झोर बनेने छियौ ना, भात कोटा वाला चाउर के जाइ छियौ एक रैया में नून धऽ देबौ, खाइहे शौक से पेट भर जाइ छै। उसे की बुझै छै तो पेट भर जाइ छै चल जाइ छै मचान पर खेल तास तास से बुझै छै तो। हां एहन हुआ नहीं छै, खा ले खाइहे तऽ ककरो कहिए नहीं। तोरा नहाय के हो सारा धुआ देह पर तू पानी ढार ले, तकर बाद घर चलि जाओ कपड़ा चेंज कऽ ले। उ छोरा बीड़ी पीते एम्हर से जाइ छलियै एहिठाम खड़ा भऽ के हमरा कखनी से कहिए ठीक अबै छलै तऽ कपड़ा हम खोल लेने छलियै। मारला कथी लेने, मारला कथी लेने? ओ इएह करैत फिरू, आब दोसर से मारा पीटी करैत फिरू। नहिरा में जे बाथरूम में घुसि के पूरा कपड़ा खोल के नहाय छी से बुझै छी, ये तो पनहेबै। गांव घर है, गांव घर में सब नहीं चलतो। गांव घर छै आदमी पर्दा में नहीं नहतै। पर्दा में नहीं तऽ साड़ी पहने से साड़ी से किया ने घेर लै, घेर लै अपने जींस पैंट पहिर लेतौ आ तसवाही करे चलि जेतौ। तसवाही करे खाना भेल है जो ने खोगा ना तऽ खाब नहीं तऽ की तोरा भूखले रहू। ना ना नून जाउरे कऽ देलियौ, सब महिया और करै छै, घोरजा और करै छै, तोरा नून जाउरे कऽ देलियौ जो खोगा। दिन रात हटे घर एकेटा तमाशा। लोक जनानी रहे कन पर्दा अथी कऽ के नहा लेलक, साड़िया कपड़े पहने नहा लेलक, आ ई कपड़ा खोलि के नहेतै तऽ लोक सब देखतै ने तमाशा नहीं मारतै। बात करै छै काका। आहा की हाल चाल? ठीक छै। कतऽ जाइ छथिन ई गीत गाबै? कतऽ जायब, ओहिना कनि चललहुँ हँ बाध बन दिस। अच्छा बाध बन दिस? हँ हँ कुशल छ ने? हँ ठीक छी। एगो बात बुझलखिन ने की? हे ई मंगला बौआ जे छै से ओकर जे छै मतलब नहाय सोनाय वाला शौचालय अथी शौचालय छै आ दोसर जे मने बाथरूम जे छै सेहो की कहै छै घेरे बेरे नहि छै, नहि बाथरूम बनबै छै आ नहि हिनका शौचालय बनबै छै, कुछो नहि। की कहै छथिन कनियाके जे नहाय छै तऽ हुलकी बुलकी लोक मारैत रहै छै, नहि नहाय वाला टाटो फरकीसँ जे कमसँ कम नहि ईंटासँ तऽ घेर बेर देतै कि नहि से पहिले कहू। आँय जकरा जतबे औकाइत रहतै ततबे ने करतै। आ खुलल में लोक नहीं नहाय छै। अरे खुलल में नहेलक ने तऽ आरामसँ लोक नहेलक, बुझलक, रगड़ि रगड़ि कऽ रगड़ि रगड़ि कऽ। हँ ओहिमे कोन दिक्कत छै? हिनको से एहने बात होइ छै, नहि बनि कऽ एको बजत लाज शरम नहि होइ छै जे खुल्लामे देह रगड़ि रगड़ि कऽ लोक नहाय छै। खुल्लेमे अथीमे लोक खुल्लामे लोक अधगते नहाय छै, जे लोक आओत तऽ की कहै छै देख लेत तऽ केना केना के लोक एक रत्ती पानि ढारि लै छै से पहिले कहत। आ घेरल बेरल जे रहै छै तऽ ओहिमे लोक चैनसँ नहाय छै, बुझलखिन? पूरा कपड़ा खोलऽ कऽ नहाय छै तऽ केओ नहि देखै छै से पहिले कहत। अपन पर्दा कोइ अपने करै छै, दोसर कऽ देतै। ओकरा नहि छै तोरा बेसी ममता छौ, हँ तऽ जा कऽ कने जे छै से तू घेर बेर दहक ना, ओ सुनो त एगो चीज हमरा जे कहै बड़ ममता छै घेर बेर देबै हम क्या घेरता हिनका जाति छन से हिनको लोभ छन ओकरा से की एना बजै छथिन नै इहो जाइ छथिन हुलकी बुलकी मारै एना किया बजै छ एना किया बजै छ बुढ़ारी में घिटारी करै ल जाइ छथि की कहलकै जे घेर बेर देतै और आदमी घेर बेर के नहाय छै घेर बेर के नहाय नै छै हम सब नै नहाय छै और लोक नै गांव में नहाय छै ओएह टा एगो नहाय छै ई बहु के देखाबै छै जे हमर बहु एहन नै छै नै और नै ककरो बहु छै ओकरा बहु से की हम सब खराब छियै देखै में हैं अपना घर में नहाय छै इज्जत प्रतिष्ठा घर में रखै छियै से कहत पहिले बड़ भचर भचर केने छ भचर भचर अते छ न एक गाड़ी ईटा मंगा क आ बढ़िया से अथी कथा के में झरना तरना लगा दह अच्छा समाज में कहतै त सब के सब मदद करै छै अरे लोक देखबे करै छै ना लेकिन हिनका सब के लोक नै करतै जे लोक देखबे करै छै बूढ़ पुरान भ क अरे कते दिन देखतै एक दिन देखतै दू दिन देखतै आंख थाकि जेतै अपने चलि जेतै अच्छा से हम देखनाहार के आंख में गुल ठुस लेतै हैं मारा फुल्ला किया ना भ जेतै ए जाना जाना जेबे न कर हिनका अंगना घर जाइ छियन मार भात मांगे ले हनो जुलुम भेलै लोक देखतै त नीक लगतै यौ बौआ की अहीं के खोजै छली बुझलियै अहाँ त हमरा रास्ते में मिल गेल से कहू पहिले एगो चीज कहू घरवाली के जे बाथरूम बना देबै आ ओहिमे घेरल बेरल में नहायत से आ 10 गोरा जेना खुला में नहाया हुलकी मारे छै से नीक लागैया से कहू पहिले ओ त हुलकी मारे त हम कथी करिए अहाँ की करबै अहाँ घेर बेर बाथरूम 1 रुपया में बन जा है 2 रुपया में बन जा है अरे 1 रुपया में केना केना क के 10000 में 12000 में कॉल धसलिए हन गरबेलिए हन अरे कॉल पोखरी में जाइ छले नहाय त सुनू बाथरूम नै 1000 2000 में होइ छै त टाट फरकी छै ने यौ ओही से घेर दियो कपड़ा से घेर दियो से कहू पहिले अरे कोन जरूरी है कपड़ा खोल के नहानाय आय महिला सब त कपड़ा पहनने रहे बस मुंह कान धो लेलक पैर हाथ धो लेलक भ गेल ओकरा नहाय के आदत है जे पूरा कपड़ा खोल के नहेतै अब कपड़ा खोल के नहेतै लोक सब देखते नै तमाशा केहन बात कहै छियै कपड़ा खोल के लोक नहेतै त उ जमाना चलि गेलै बूढ़ पुरान छलै एक लोटा कतौ ढारि लै छलै कोनो काम पर बुझलियै आब जे छै से चाहै छियै से नै जमाना छै हमहूँ सब नहाय छियै त अपना घर में नीक से झाँपि त नहाय छियै बुझलियै नहाय छै ने लोक बाहर में नहाय त झाँपि तोपि के नहाय ने बाहर में नहाय छै हम नहिरा वाला बात खोजे है जे बाथरूम नहिरा में बनल हेतै नहेतै हमरा तू बना दे अरे हम सुनू हम सब ई करै छियै जे पूरा कपड़ा खोल के राखि देली बुझलियै आ तहन अपन पूरा अंदर लॉक छै त ओइ में नहाली त कोइ नै देखलक त आब लोक अहिना नहाय छै लोक नै कपड़ा पिन्ह के नहाय छै आ घरवाली खोल के नहाइत रहैया लोक अपन देखैत रहैया त ओकर आदत है ओकर आदत है खोल के नहाय के त हम कथि करी छै त अहाँ घर वाला कथि ले छियै मर्द नै छियै घर वाला छियै कल धसा देलियै भ गेलै लोक औरत है औरत नै त रहै त लोक इज्जत के अपन इज्जत के अपने लोक झापै त अहाँ के इज्जत नै ओकर इज्जत भेलै से कहू अरे त साड़ी पहन के नहाय में ओकरा कोन दिक्कत है साड़ी पहन के नहाय में पैसा कौड़ी रहतै त ना बना देबै पैसा कौड़ी कतौ से व्यवस्था क के नै होया तबे टाटो से घेर दियौ टाट से जहिया हेतै तहिया देखल जेतै जहिया हेतै गाँव घर के अहाँ संस्कार कैला हिन करै छी हम संस्कार के ओ अहाँ आई अहाँ बाथरूम बना ले के बाथरूम वाली बन गेली हां बाथरूम अछि ना त अहाँ त पोखरी में जाइ छली नहाय ले पोखरी में नहाय ले जाइ छली पोखरी में नहाय छली अहाँ बोले का उघार के नहाय छलौ घर के नहाय बात नहीं हमरा से मुंह नहीं लगा हमर घर के मैटर में बीच में दखल अंदाजी नहीं कर मैटर में घर के मैटर हत गाँव घर के घरे घरे अगने अथी के न घुरते अहाँ वो के हुलकी मारे काल दोसर के हुलकी मारते परसो हमरा देते हुलकी मारे हुलकी मारते हमरा सामने में जे हुलकी मारते टांग पकड़ के चीर देबे छोरा के मर्दावा के अहाँ चीर सकै छी अहाँ त कहबै बुआ मार और बढ़िया से कमीशन खाइ छी ओकर बुझाइया मौग के कमाइ खाइ छी त रहते बुझाइया रखबै की करतै कुत्ता खान के अंदर टूट जेतै कनिया की हाल चाल ठीक छै काका गोर लागै छी आ मंगल कतऽ गेला की जाने गेली कतौ छिछियाइत होतै नहीं एक दिन जाइ छलहुँ तऽ ओ नहि छ तोरे काकी कोन काकी अरे गोरकी काकी नहीं छ ओ हाँ वो भेटल तऽ किछु किछु कहै छल जे एना एना बात छै आ तोरे सम्बन्धमे कहै छल कॉल तॉल के सम्बन्धमे घेरने बेरने नहि छै हाँ बड़ा दिक्कत होइ छै हाँ बहुत दिक्कत की की कहियन काका देखथुन घर के बात हाला हाली ककरो नहीं कह के चाही आ जहन कहै छै नाक से ऊपर पानि चलि जाइ छै तऽ लोक तऽ जानि ही लगै छै की हाँ तऽ कहिया से कहै छियै कि जे नहि होइ छै तऽ ईटा सीमेंट नहि छै तऽ साड़ी उड़ी फाटल छै ताहि से घेर दितियै ने आदमी के जतबा रहै छै ओतबे में गुंजाइश करै छै कि नहि करै छै है ओकरा बुते है तऽ घेरल सुनै छै मनसा सुन के एहि कान से सुनै छै एहि कान से निकालि दै छै दिक्कत तऽ भइए रहल छै लेकिन की करियै ओकरा बुते कहियो नहि हेतऽ हैं कहलकै कम एतै तब ने देह में तऽ घून लागल छै अब की कहिए कनी काका एना नहि बसुन केहनो छै तऽ हमर घर वाला छै ने ऐ तऽ ओहन घर वाला लऽ कऽ की करबा ऐ अखन जे एते तकलीफ दै छ तऽ आगा कते तकलीफ देतऽ से बुझक ना आगा बुद्धि भऽ जेतै कमतै खोटतै तऽ सब दिन एहिना तकलीफ थोड़ी देतै जे नहि कमेतऽ कहियो गलत संगत में पड़ि गेल छ बुझल ना गलत संगत में हाँ तै लऽ कऽ तोरा कहै छियऽ अपना आप के सम्हरि जा एक दिन हमहूँ एलियै कनिया बुझलहक देखलियै तोरा कल पर ओहिना सायामे आ ब्लाउजमे नहाइत। हाँ तऽ हम ओहि समय तोरा नहि टोकलियऽ। हमरा देखलखिन? हाँ देखलियऽ ओहिना नहाइत। की कहियै कनिया, हाँ ओहि दिनसँ जे छै ने जा जेथिन ककरो नहि कहियथिन। नहि नहि हम अपना दिलमे रखने छियै एहि बातके। तही दिनसँ तू हमरा दिलमे बसि गेलह बुझलह ना? दिलमे? हाँ एकदम तू हमरा दिलमे। हमरा तऽ होइत रहैए जे सब दिन तू अहिना नहा आ हम तोहर दर्शन कऽ ली, लेकिन की करबै। हाँ आब सब दिन तऽ नहि होइ छै तऽ चलि अबै छी तोरासँ भेँट करऽ। कहऽ की चाहै छथिन? कह ई चाहलियै। हाँ की करबह ओकरा लग रहि कऽ, ओकरा छोड़ि दहक बुझलह। आ हमरा भगवान कोनो चीजके दिक्कत नहि देने छथि। धन सम्पत्ति 4 4 5 5 टा गाय पोसने छी। हाँ दूरा पर कोनो चीजके कमी नहि अछि। 10 बीघा जमीन अछि, नौकर चाकर सबटा। कनिया नहि अछि, मलकिनी बनि कऽ रहिह। हाँ मलकिनी बन के हिनका धन के ना। हाँ हिनकर बहु बन के रह जेबै मलकिनी तऽ भइए जेबै। हाँ एकटा बात कहथू, एकटा औरत के घर वाला जे कोढ़ी माकुर भऽ जाइ छै, लोथ लांगर भऽ जाइ छै, तऽ ओहि मर्दबा पर ओ जीवन नहि कटै छै। वाहो छोड़तू ओहन कोन जीवन घर वाला मरि जाइ छै। ओ औरत अगर सती रहै छै तऽ कमा के खोटा के अपन जीवन यापन नहि करै छै। आँ हमर घरवाला तऽ चंगर चलि अखन ठाढ़ यऽ, कहीं ओकर मति घसक गेल छै जे कमाइ छी खोटाइ छी नहि, जे कहै छी से नहि मानै छै। आइ ने काल्हि मानबे करतै। आ हिनका केना विचार भेलै जे ई हमरा कहै छथिन कि हमरा से बियाह कऽ लेतो? एहन कोइ घरवाला के राखि कऽ कथी करबा? अरे बूढ़े छी ने हम बूढ़े छी ने, एखनो जे छै रुपैआ कमा रहल छी। तोरा रुपैआ पर थूक नहि धऽ देबौ, लुत्ती नहि लगा देबौ। इज्जत बचाबऽ चाहै छै बुढ़बा तऽ एतऽ से चलि जो आ दोबारा एहन गप नहि करिहे हमरा से। कहि दै छियौ तमसै छ, हम बुझै छियै जे तोरा खराब लगल, लेकिन बादमे अखन कने कष्ट हेतऽ, लेकिन आगा बड़ जेठ सरदार छ ताहि दुआरे इज्जत करै छियनि। आ हमर हाथ नहि उठलै ने तऽ दोसर रहितियै जगह पर तऽ ओकरा मुँह कान भरकुसा कऽ देने रहितियै। सारा दुआरे थुकि दहक ना। कहै छै ने बुढ़बा भगले कि नहि भगले कि झाड़ दियौ काँटा से? हाँ ए तहिना मुँह घिचैत रहब बुझल ना? आ सब छौड़ा अहिना नहाइत देखैत रहब, हुलकी मारैत रहब। अपना के छोड़ के अपना संगे उड़ैर जाम ना तऽ हमरा लोग नीक कहतै। ए उड़ै के कहै छै हमरा ऊंच भऽ जेतै। बियाह कऽ कऽ लऽ जेबह, खाली ओकरा तलाक दऽ दहक, छोड़ि दहक आ चलऽ ना। भाग भाग हिनके बुझाइ छै हिनका हमरा खेल बन दैयन, हिनका से बियाह कऽ दियन अपना घरवाला के छोड़ के। रखल बना के रखबा कि कनिया बना के रखबा? काला कनिया बन के रहू, काला कनिया बन के रहू। नहीं बौआ रे, अरे वएह बात कल के जे नहि घेरा देने छी ना। हाँ तऽ एलियै तऽ वएह शिकायत करै छलहुँ हँ जे एना एना कल पर पर्दा नहि लगा दै छथि, एना करै छथि, ओना करै छथि, बड़ दुख तकलीफ दै छथि। वएह समझाबै छलियै। हम शिकायत करै छलियै बुढ़बा, हम शिकायत करै छलियै जे कराबै से तू बस। है तऽ काका के कथी लए मारै छियै? कथी के मारै छियै? भलाई के जमाने नहि छै बौआ, भलाई के जमाना नहि छै। बुढ़बा के चिल्ला से सुनू ना, हम नहाइत रही आ हमर घरवाला चमा के घरवाली चिल्ला के हमरा झगड़ा होत, उठा पटक होत तऽ दोसर हमरा कहत कि हमरा से बियाह कऽ ली। एक दिन नहाइत रही कि दू दिन तऽ सहे पहिने नहाइत रही, एहि बुढ़बा देखैत रहे कतौ से। बाप रे राम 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 राम। आयल तऽ हमरा कहैए कि अहाँके देखली तहिये से हमरा दिल में अहाँ बसि गेल छी। हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, कते आगि उठबै छ। की काका इहे सब गाँव में करै छै? हे बौआ इहे सब करै छै। दोसर के बेटी बहू के देखत रहै छै कि कल पर नहाय की करे नहि करे। हे बौआ ई तोरा जे छै झूठ बजै छौ, झूठ बजै है झूठ। ओतबे दिन हमरा कहिया कि ओहि चार चैला से बंगला से किछो नहीं होवे वाला है। हमर हमरा घरवाली नहीं छै, धन संपत्ति चलू अहाँ रानी महारानी बन कर अभी हमरा से बियाह करऽ ला छी। अच्छा बाबू रे सुन, हमरा से कुछो नहीं होत। नहीं नहीं तोरा से बहुत कुछ होत। अरे से बहुत कुछ होत, बहुत कुछ। अरे बाबू रे बौआ से डंटा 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 नहीं हो बात नहीं छै रे बाबू, ई तोरा कान भरे छौ। एहन बात नहीं छै, कहलकै मर्दवा संगे हमरा नहीं हैत। हाँ अब की कहियो खोलि कऽ हम की कहियो? चुपचाप रह, सब तोहर बुझै छियै। एनाहिते तू गाँव घर में बेटी पुतोह के ताकत झाक करैत रहै छ हमेशा। खाली एक कर्म केला तऽ बुढ़िया टीवी दर के चलि गेला आ बुढ़ारी में कष्ट करै छ। बेटी पुतोह जनी से आबै तनी से मारै है खपरी से चल पर। निकल हमरा घर से, दोबारा फेर घर में नहीं है। अहिना कष्ट भोगैत रहबै बुझली ना? नीक बहु छौ लेकिन भोग नहि हेतौ, कहि देलियौ हँ। नीक बहु छौ भोग नहि। छिनारो चक्का कहीं के कल पर नहाइत रहै छी बुढ़बा एक दिन के नाम कहलकै आब कहीं बेरी बेरी देखने होते हमरा साया पहिरने नहाइत तब की करबै? अरे गलती अहाँ के ने, गलती तऽ हमर है कि हम ओहि पर पर्दा उर्दा नहीं लगेलियै। सुनू ना, फाटल पुरान साड़ी उड़ी है तऽ पन्नी उनी है तऽ लाउ, नहीं तऽ जाइ छी हम बाजार से दूटा जे बांस लऽ लेबै बुझलियै, दूटा बांस लऽ लेबै, तकर बाद जे पन्नी खरीद के तब हम ओहार लगा दै छी, उहे में नहायब। लोक अपन इज्जत के अपने ख्याल रखे, अपने लोक अथी करे है। कहै छलियै अहाँके पहिने तऽ न। अरे तऽ हम की जाने गेलियै कि एते बात पूरा गाँव में हल्ला भऽ गेलै। चुगलियो भेटल रहै, चुगलियो कहैत रहै हमरा एना एना बात। ठीक है, अहाँ जा घर जाउ, घर हम जाइ छियै बाजार से सब कुछ लेने आबै छी।